बनै छै, मीट रे, मुर्गा रे, अंडा रे, मछली रे, सब बनै छै, लेकिन हमर बुढ़वा माथा पर हाथ दऽ कऽ बैठल छलै हन। ओकरा देख कऽ तऽ हमर आधा लीटर खून जरि गेल। जा, ब्लाउज देने छलियै सियै लए, कनि देख लै छियै सियल है कि नहि। आइ हो, ब्लाउज हमर सियल है कि नहि? नहि, अखन नहि सियाल हम। माय दू दिन गे के बाद माय, सियाल। 2 दिन के बाद? हाँ। सबके ब्लाउज सी सी के राखल है, हमर पियर का ब्लाउज कहाँ गेलै? बनारसी पका सेट जे देने छलियै हम। 2 दिन के बाद सिया जायत। गई मिया गई, ओना के कहने रहियो तोरा कि हम होली में पहिरब। 2 दिन रुकू। आ, 2 दिन रुकू, 2 दिन रुकू, सब दिन तो ओतबे कहै छ, सब दिन 2 दिन के ओतबे बाद कहै सी छ। देब। अच्छा, लेकिन हे, कनि कटिन वाला सी। आ जा। बूढ़ छी, उम्र भऽ गेलै तै से की, लेकिन अखनो हम कटिन वाला पहिरै छी, बुझलह ने? कटिन निमन से हाँ, दिह। हाँ। आगे में कनि डिजाइन दिह। ठीक। हाँ, और बाँहि पर खिड़की खिड़की वाला दिह की। ठीक। हाँ, तऽ 2 दिन के बाद फेर आइब, ई नहि कि कहियो से नहि सियाल है। फेनो ओहि दिन जे नहि सियाल रहत ना, तऽ तब देखे कते बात कहै छियै। बुझहक, हम बूढ़ भेल जाइ छी आ मोगिया हमर दिनो दिन जुआन भेल जाइ छै, जुआन। हमरा एकटा डोरिया वाला पैंट नहि जुड़ैया, आइ मोगिया जे छै खिड़की वाला ब्लाउज पेन्हत, खिड़की वाला। हमरा कहलक बर्तन धो कऽ रखै लए, आइ अपने मोगिया गेल है बाजार चंडैली करे लए। गई धोचिया, चंडैली तऽ करेबौ तोरा हम। अब जाइ छी मीट वाला दुकान पर में, देखै छियै खस्सी उसी कटायल छै कि नहि कटायल छै। होली के समय में जल्दी खस्सी के मीट मिलते नहि रहै छै, बड़ा भीड़ रहै छै मीट के दुकान पर। बुढ़वा के कहने छलियै हम कि पहिले से ऑर्डर दऽ कऽ मंगा लेब, लेकिन नहि, भोजक बेर में कुम्हर रोपै छै। देखै छियै गे दाइ, गे दाइ, मीट तऽ ताजा बुझायल, ताजे कटायल छै की? हाँ। आ केना छै मीट? 600। अच्छा, 1 किलो दऽ दियौ ने। केहन केहन लेबै? अरे, बढ़िया से चिकन चिकन पीस काट के दिह हौ, हमर जमिया खेतै, बुढ़बा थोड़े खेतै से। बुढ़बा के तऽ दाँते नहि छै जे पीस खेतै ग। दियौ, दियौ कनि, हे, कनि अथियो दऽ देबै, कलेजी सब की। ठीक छै। दऽ दियौ। चिकन से पीस बनायब की या चिकन से पीस बनायब, कियाकि हमर धम्याद खेतै, बुढ़बा थोड़ी खेतै। बुढ़बा के तऽ दाँते नहि छै। ओ तऽ हमरे सन के मौगी छै जे बुढ़बा पर टिकल छै, दोसर मौगी तऽ भागि गेल रहितै। हम तऽ सोचै छलहुँ जर जवान हमर घरवला जे रहितै तऽ छिहरा खेलैती हुनका साथे। जा, अहाँके सामने की बजा गेलै? ओह, लाजो भऽ गेल। गदिया गदिया के छोरा की कहतै, केहन बात बजै है दादी। ए दादी, हमरा नहि कहै, चाचिए लगबऽ, चाचिए लगबऽ। दूटा केस मात्र पाकि गेल छै, वरना हम तऽ अखनो जुआने छियै, जुआने छियै। कते रुपया भेला? 600। 600, 500 ला, 100 रुपया हम बादमे दऽ देबो। अबैत रहै छै की, हम चलै छी अहाँ। होलिया में बंद केलकै भानसा हो, मौगी केलक टंटा। होलिया में बंद केलकै भानसा हो, धोचिया केलक टनाटा, केलक टनाटा हो दैबा, केलक टनाटा, केलक टनाटा हो दैबा, केलक टनाटा। आधा गिलास पीलौ नहीं दारू हो, झगड़ा केलक मेहरारू। आधा गिलास पीलौ नहीं दारू हो, झगड़ा केलक मेहरारू। मारत मारत तोड़ि देलकै झाड़ू हो, झगड़ा केलक मेहरारू। ये दोची, ये निमजानी, जनैते होली सन के दिन में तू आइ टंटा केला घर में, जनैते तोरा नीक नहीं हेतौ। केना ने हम करू टंटा? आइ कोनो सामान देलियै आइ के? ये खाली दारू पीनाइ। ये हमरा पर तू शोषण दमन केली ना, शोषण दमन केली ना। ओ तऽ करबे करबै, हम गिर के नहि रहै बला छियै। अहाँ धमकी नहि दिअ, हम तऽ छोड़ि देब अहाँके आ चलि जायब। तें ने लऽ जाइ छियौ, तोरा नैरा लऽ जाइ छियौ आ माय के आ बाप के तोरा कहबौ, हमरा ऊपर अत्याचार करैया, शोषण दमन करैया अहाँके बेटी, अहाँके बेटी के हम नहि राखब आब। हमरे सन के मौगी छौ जे मनसा तोरा पर टिकल छौ, वरना दोसर मौगी तऽ मुंह पर थूक दऽ दितौ आ भागि जितौ। धरा पानी, धरा पानी। हरदम बेमारिये चपने रहै छै, हरदम बेमारिये। कोनो बात जे कहियो तऽ हमरा से नहि होतो। हमरा डॉक्टर कहने अछि कि बाबा 6 महीना तक नहीं रहिएगा कनिया के जर। आँय, अहाँ हमरा कहै छी चलै ला घर। रे बुढ़बा रे, सब दिन तोहर फिलामेंट जड़ते रहि गेलौ, कहियो हमरा देख के तोहर वोल्टेज हाई भेलौ? कहियो नहि भेलौ। अरे, अखनो जे हम जाइ छी चौक चौराहा पर तऽ सब हमरा देख के लाइन मारै छै, लाइन मारै छै, लेकिन तोरा में कहियो करेंट एबे नहि केलौ। कहियो आगे बगिया बिना करेंट के दूगो बच्चा देलियौ गे बिना करेंट के। रे मनसा, उ त गलती से मिस्टेक भ गेलो, उ त हमरा कारण दूगो भेलो हन, नहीं त तोहर त ट्रांसफार्मर जरल छौ आ करेंट के बात करै छै। नीक से मांस के धो, हां, अगर नहीं नीक से धो त एक बेर मारबो फट से हटि देबही। मांस के धो के चूल्हा लग में रख, चूल्हा पजारि के रख, प्याज काटि के रख। हम कनी बेटी दामाद से बतियाइ ने अबै छी, बेटी दामाद से। कखन से फोन बजे, ई मर्दबा सुतल है, फोन नहीं उठबै है। केकर फोन है? ई तऽ हमर माय के फोन है। हाँ हेलो माय, गोर लगै छियौ। नीके रह। आगे दाय, दामाद के नंबर पर फोन के लिया तू उठा लेली गे? किया, बेटी से बतियाय में दिक्कत हो की? तोरा से तऽ बतियाइत रहै छी, तू तऽ हमर बेटी छै जानते छियै, लेकिन दामाद के कनी फोन लगेने छलियै हन, होली छै ने। तू दामाद दामाद के रोट लगैले छै आय, आ ई मर्दबा जेहन हौ से हमरा से 6 दिन से झगड़ा कैने हौ आय, हमरा से बोलै नहि छै गे माय, अलगे सुतै छै चौकी पर, हम सुतै छौ नीचा में, आ राति जखन का चौकी पर चल गेलै सुतै ला से एहन लात नहि मारलको जे नीचा में गिर गेलियै। हाँ तऽ मर्दबा अलगे सुतै, हम अलगे सुतै छै, 6 दिन से नहि बोला चली, टोका टोकी नहि हमरा। की कहलही? तू अलगे सुतै छै, दमाद हमर अलगे सुतैया? गे नैना, गे नैना, गे बाबू हमर, गे सोना हमर, गे जमे केना अलगे सुतै है गे नैना, देखत आय। आय गे माय, तोरा दमाद के दुख देखाय हो, तोरा बेटी के दुख नहीं देखाय हो? केहन छी आय? ई नहीं सोचै छी हमरा बेटी के कते दुख है हमर दमाद अलगे सुतैया त आय? से नहीं हमर दमाद के ना रहे बड़ा, तोरा दमाद के पड़ल हो। गेहरा शंखनी कनको माया दे तोरा लगे हो कि नहीं लगे हो गया आय? आ 6 दिन से दमाद हमर अलगे सुतैया, तू हमरा एक बार फोन क के कहले? किया तोरा फोन कर देते त तू हमरा जगह आके सुत रहती आय? देख जे लगैया एकरा। हे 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 हे, तू एहन बात हमरा कहबे क्या? एहन बात लोग मैं के कहै छै, तें दुआरे तोरा से बतिया नहीं चाहैत रहै छियौ। जल्दी हमर दमाद के फोन दिया त। दमाद से बात करला सीधा छटपटाइल छै, आ हमरा से बतियाबी त की हो जतौ आय? जेना जे हम सतबा बेटी छियै तेनाहिते ये ये। नहीं। हे उठियौ ना। की बात? हाँ, लिए सासू माय अहाँ के फोन कैले है, हमरा से नहीं बतियाते दमाद से बतियाते, बतिया लियो। हेलो, मम्मी गोर लगै छियन। आहा, हिनका कए बेर कहै छियनि कि हमरा माय नहि कहल करत, मैडम जी कहत ने नीक लागै छै। तोरी बहिनी के बूढ़ भेल जाइ छै आँय, आ दामाद के कहै छै मैडम जी कहै ला, मैडम जी। हँ मैडम जी छै, देखियौ ने बूढ़ी घोड़ी लाल लगल। हाँ, बुढ़वा बुढ़ौरा आँय कथी भन भनाइ छ कथी? चुपचाप जाके चूल्हा पजार की करिते छियौ ने आँय, मैडम जी हमहूँ कहि सकबो मैडम जी। तोरा कहना नहीं कहना कोनो फर्क नहीं पड़े है बुढ़वा बुढ़ौरा, एकरा लग रहब तऽ बात नहीं रहत। कहलियन दमाद जी केना छथिन? ई बतैयन हे सासू में ये आ बेटी करै छन खली टनटा ये, आ की बतैयन हे सासू में ये हिनकर बेटी करै छन खली टनटा ये, आ हमरा खाली गाड़ी दै छन अकेले बनाबै छन भनसा ये, आ हमरा खाली गाड़ी दै छन अकेले बनाबै छन भनसा ये, आ होटल केबिन में अहाँ खाना खाइ छी पियै छी इंडा के पानी ये, होटल केबिन में खाना खाइ छी पियै छी इंडा के पानी ये, आ कहने छलियन नीक दुल्हिन दैले देलखिन हमर नानी ये। नहीं तू हमर नाना छे, तू हमर नानी के जगह बाजा खसल है त हमरा नहीं दुख है, आ हमरा नहीं दुख है, अकेले जे सुतै छे घर में बिछाना के अकेले चौकी परी। तोहर माई हो लाइन पर सबटा दुख के बात कहबै। धोती तू हमर माई नहीं है, तोरे माई है, तोरे बात पति। हेलो my, कहलियन हिनकर बेटी हमरा बड़ दुख दैया, हमरे एहन मर्दाबा है कि एहन मौकी पर में जी रहल है, दोसर मर्दाबा रहते तो आग लगा के जहर माहुर खा के या फांसी लगा के नहीं तो ट्रेन के चक्का के नीचा में आबि के मर जैते। हमरे धोती हमरा बतिया दे, बतिया दे। हम केना क क के दुख कटे छियन माइये से हमरे आत्मा जने है, हमरे आत्मा बड़ दुख कटे छियन माइये। आहा गे नैना, गे नैना, गे बाबू हमर, कह त कते दुख काटे छै, कते दुख काटे छै आय? एको बेर हमरा फोन केलहुँ? 6 दिन से दुख काटि रहल छी, एको बेर हमरा फोन केलहुँ अहाँ? अगर अहाँ जे 12 बजे राति में हमरा फोन कर देती तऽ बुढ़वाला से उठि कऽ हम चलि अयतहुँ अहाँ लगमे, लेकिन हमरा नहि कहलहुँ। खैर कोनो बात नहि, नहि कहलहुँ तऽ नहि कहलहुँ, आइ बुझलियै ने हम। एक काम करू अहाँ, अहाँ ने ओहि धोछीके छोड़ि कऽ आ ओतऽसँ निकलि जाउ और आबि जाउ सासुर। ठीक छै भाई, ठीक छै, हम अबै छियै, राखू राखू। गुड मॉर्निंग। रह धोचिया, असगरे असगरे होली खेलैत रह आ हम चलियो तोहर नहिरा। रे धोचवा, तू नहिरा किया देबही आँ? तोहर मतारि बजेल कोन गे? आहा, तोहर मतारि बजेल कोन? मतारि बजेल कोन? मतारि बजेल कोन? तोरा नंग रही लड़े खातिर? रह रह या बस घरे रह, लड़े तो रहै छला लड़े। ये मनसा के, एहि मनसा के हमर माय बजेलकै ते हमरा नहि कहलकै, दमाद के कहलकै चलि आउ दमाद जी अता होली खेल आ। एहनो कहीं माय भेलै? हमर अपन माय होकर हमर हृदय दुखबैत रहे हमेशा हमेशा। हमरा बारे में हमर माय खाली बुराई सोचे आ हमरा घर वाला के पुते केना है नहीं एक बेर कहेगी बेटी तू केना छी नहीं छी आ। आ से हमरा नहीं कहलकै आवेला। आइ बाबू के फोन कऽ के पूछै छियै जे हे यो दमाद के बोललकै, हमरा किया नहीं बजलकै आँय? हमरा किया नहीं बजलकै? चल गे मौगी चल। जते तू मनाली से हम सब दिन नया के कहबै सब बात हो गे त कही न गे, हमरा डर भर होइया तोरा माय से। हाँ, से या तऽ- होली में तो आई फैसला भइए जेतू। वही रास्ता तऽ मर गेलिया, सब बात जाइ छै नया जब कहबै। कुत्ता के बच्चा, कुत्ता के बच्चा, मार देबो, खच्चार देबो आइ। फोड़ देबो आर के। घर बजबा मार। मार देबो। घर बजबा तू, घर बजबा। तू अकेला जान के हमरा मारै छी ने, आप के कह के दूरे आबो। चल ना, चल ना, के दादा बचबै छौ तोरा? चल चल। देखबै ने के दे बचबै छै। रैये के छैये कऽ देबै। गए बड़का दामाद के फोन केलिए? हाँ। तऽ बेटियो अबै छै ने? बेटी किया एतै? हम दामाद के बजले दामाद जेतै कि बेटी किया एतै? मारबै, दामाद एतै आ बेटी नहि एतै? नहीं, बेटी अपन अपना घर द्वार रहतै कि बेटी किया एतै? बेटी जे अबितै तऽ ओहो जे छै से एहिठाम खा पी लेतै ने, आँय? किया आँय, ओकरा अपना घर द्वार नहीं छै? ई होटल छै कि धर्मशाला छै सबके एक दिसन से बजा लिए? अहाँके बाते सएह रहैया। अच्छा छोड़ू, छोटका दामाद के आ बेटी के कहलियै? छोटका बेटी दामाद के? हाँ। ओकरा किया कहिए हम? अरे ओकरा किया कहिए? होली है, एकर मतलब कि पूरा घर खानदान के बजा के मत ढेरिया लिया। बुझतुन, हमरा नहियो बजेथिन तैयो हम बिना बजाले चलि एबै। गोर लगै छियनि बाबूजी, गोर खूब लगै आनंद छियनि। रहू, खूब अरे आनंद रहू। सासुर है तऽ कोइ कहतै तब एबै, अपनो मन से हम तऽ चलि एबै। बजलिए बड़का दामाद के, हाँ आबि गेलै ई छोटका दामाद हमर आ बेटियो छै साथ में। गै कोने कथी ला छै गै? केना नहि कर, हमरा बड़ दुख दैया बाबू, बाबू बड़ रास्ता हमरा मारिते आयल। घरो सब पर रहै छलै तब टटकते रहै छलै, दारू सब पी खा के आबै छलै आ खूब अथी करैत रहै छलै, मारैत नीटा। ई, बाप के खिस्सा कहै छै खिस्सा, आँय? भांग खा के आबै छलै, हमरा देह के तोड़ि दै छलै। कहाँ मर गेला तू? कहाँ मर गेला? बाप के खिस्सा सुनाबै हमरा लग में दुख सुनबै आयल ग। दुख हेर लेतो बाप है तोहर से, दुख हेर लेतो ग, हेर लेतो दुख। माय गोर लगै छियै। कथी नीके बनबै रहू, छथिन? नीके। कथी बनबै छथिन? चाह। खस्सी के मांस? अरे करे छथिन ना, अपन खस्सी के मांस नहीं छै ई। बुझक, ई खस्सी के मांस नहीं छै तऽ कथी के मांस छै? कुत्ता के मांस छै? अरे हमर कह के मतलब ऊ नहीं, हमर कह के मतलब ई कि ई खस्सी के मांस दोसर को के छै, पड़ोसिया की। दोसर कोई के? हाँ। बुझक, तऽ ई अपना अंगना में कथी ला बनाबै छथिन? हाँ, बात है ओकरा घर में छुतका भ गेलै नहीं? हाँ। तऽ ताहि दुआरे कहलकै कनि हमरा बना दिअ, हमर बेटी दमाद के भेजऽ के छै, ताहि दुआरे ओकरा बना कऽ आ दऽ एबै ग। तऽ इएह में से दू पीस हमरो दऽ देथिन, इएह में से दू पीस। दू पीस जे हम दऽ देबै आ घटतै आ पुछतै तऽ हम की कहबै? की कहबै हम? तऽ अपना घर में कथी बनेलखिन? अपना घर में भात तरकारी बनौलियै। भात तरकारी? हाँ। आई रौ बा, आई होली सन के दिन में भात तरकारी बनलै? बुझहक, आई होली छै, सबके घर में पुआ रे तऽ माछ रे, मीट रे, मुर्गा रे, हाँ, रंग बिरंग के चीज सब बनै है आ ई बनेलखिन तरकारी भात? हाँ, तरकारी भात बनौलियै हम आर कुछो नहि। जे होतै सएह ने बनेबै। हम कतऽ से जेबै हम खस्सी लाबा मुर्गा लाबा? नहीं तो आइ होली के दिन छलै हन, दीदी आइ माउस लाबि कऽ हमर बेटी बना के दैता और खैतौ ग। ओनाहि तो होली के दिन में घर से बाहर नहीं निकलऽ के चाही। माँ एगो बात कहिए, हिनका बेटी कोनो टोकना में पानि लै ला गेलै। हाँ, आ गुरैक गेलै। कथी टोकना? अरे टोकना ना, हिनकर बेटिए सहिते गुरैक गेलै। बुझ अथबल है वो हो। हाँ, आ एतबे ने, लोरही सिलौट पर गेलै मसाला पीसै ले, आ से देखियौ ने गुरैक गेलै। कथी लोरही? अरे लोरही ना, हिनकर बेटी गुरैक गेलै। ओ छोरी फुटबॉल फुटबॉल छै की? आ हे कहलियै बाल्टीन में जो पानि नेने या, आ से बाल्टीन में पानि लऽ कऽ आबै छलै आ गुरैक गेलै। कथी बाल्टी? हिनकर बेटिए सहिते गुरैक गेलै। अहाँ तऽ बचलो ना, अहाँ नहि ने गुरकल। कहलियौ बाबू, एको बेर बजेलकै हमर माय? हैं, टोकबो नहि केलकै, केना की रहै छी नहि रहै छी से। आ पाहुन से कते बतियाइ छै बढ़िआँ जेतै। हैं, हाँ, हम तऽ तोहर दुश्मन छियै, दुश्मन ना तऽ जब नहि पुछलियौ हन। और तोरे कहाँ भेलौ कि जाइ छियै एको बेर माय सब मिलै छी, बतियाइ छी, हाल समाचार कहै छी, पूछै छी, कहाँ भेलौ तोरे? आँय माय, गोर लागै छौ माय। नीके रह। भेलै, केना छै? ठीक छै कि ने? की कहियौ गै माय, ई मर्दाबा हमरा बड़ दुख दैत रहै छौ। तऽ तोहर बापे कहाँ हमरा सुख देलकौ? सब दिन तऽ जिंदगी भर दुख दैते रहि गेलौ हमरा। देखो ना, टुकुर टुकुर बनबिलाड़ जकाँ तकै जे छै, ओहो कहाँ कहियो सुख देलकौ हमरा। आइ गे, ओते ओते दिन पर अबै छै, कहाँ कहियो देखै छै फूलल पेट? पेट पाजर बैठले नहि छौ की? कहाँ मर्दाबा दै छै बच्चा? हे बच्चा दिए बच्चा एकरा। हाँ, देह में शक नहीं है केना एकरा बच्चा दिए। हाँ, इएह कहथिन तऽ बच्चा हेतै तऽ देह पाजर टूटतै कि नहि टूटतै? तऽ इएह ने देखथिन, आइ खाय पिए ला देथिन तब ने देह दशा ओकर बनतै ग। आँय, तऽ से नहि होइ छनि ध्यान से, खाय पिए ला रंग बिरंग के चीज ला कऽ देतै, दूध रे, दही रे, मीट रे, मछली रे, फल्ला मारे चिल्ला मारे, से सब में नहि बनै छल पैसा, तहिया तहिया के रखथिन। माय गे। हाँ। जीजाजी आबै छै? हाँ, तोहर बड़का जीजाजी अबै छथि। हमही फोन केने छली कि पाहुन आउ ने, हुनके दुआरे मीट बनाबै छियै। अब यहाँ ने तोहर सब चलि एलियै, अयली तऽ कम से कम एक बार कहि दितै ने तऽ हम अपन मीट बढ़ा के लऽ लेतियै। हमर बाबा कहलकै कि, हम कहलियै खस्सी के मीट मंगा दियौ ने, से चलू ने ससुराइरे में हम खायब खस्सी के मीट। हाँ, किया ने, एक नंबर के चलाक हो तोहर से। सोचल कि अपना घर पर खस्सी के मांस लाबि के बनायब तऽ खर्चा भऽ जायत पाइ रुपैआ, ताहि दुआरे ससुरारि चलि जाइ छी। आँय, लेकिन एगो बात, बड़ा देर भऽ गेलै, हमर लिपस्टिक तिपस्टिक सब सुखा गेल, मुँह कान हमर लोग जेना उदास भऽ गेलै, मुदा अखन तक पाहुन नहि एलखिन हँ। अरे होली खेलैला ससुर जाइ छी, आ रंग अबीर उड़ेबैया, आ साउस बनेलकै खस्सी के मांस, आ भरि पेट आइ खेबैया, आ साउस बनेलकै खस्सी के मांस, आ भरि पेट आइ खेबैया। जाइ छी आ सासुरमे खूब बढ़िआँ से आइ होली मनेबै, खूब बढ़िआँ से। साउस हमर फोन केलकै, कहलकै कि आउ ने पाहुन, आइ खस्सीके मांस बनबै छी, आउ ने भरि पेट खायब। जाइ छियै, खूब एकदम जे छै से रगड़ि कऽ खेबै खस्सीके मांस। अच्छा रा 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 रा। हैया या, रुकू ना, हम हो जाबै ये। हैया, रुकू ना ये, रुकू। हाँ हाँ हाँ, हम हो जाबै। अरे बता हो गई है क्या? आय इतना हकमते हुए काहे आई है, है है करते हुए आई है? आइयो, हाँ हाँ, हमरा नहिरा जेबै आ हम किया नहि जेबै? होली सन के पाबनि में अहाँ जा रहल छियै, अहाँ मनाइते घरे रहबै? आँय? इधर आओ, इधर आओ। इसी इसी रास्ते से आई हो ना? हाँ। चलो, सिटी गोल्ड में पास करो। नहीं, हम नहीं जेबै। बाबू हमरा फोन करने छले हन, कहलकै कि दाइ चलि आ, तऽ खस्सी के मांस बनल है, अते खा पी लिए। अरे घर पे जाओ, घर पर मैं बना के खाना जो मन होगा सो। हम कुछ नहीं खेबै, घर पर खेबै कहाँ दिन। आ ई मनसा मर्दाबा हमरा घरे जाते छौरी सब से हाँ हाँ ही करते, रंग अबीर खेलते, हम यहाँ मुंह तकबै। बैठो। कौन दोसरा बैठो। छौरा बैठो। मर्दाबा जरे हम। बैठो बैठो, तुम ही बैठ जाओ, तुम ही बैठ के चलाना। अरे लाओ, रे। तुम ही बैठ के चलाना। बैठो बैठो। ये किया ने जाएंगे। हम सुनै छियै? हाँ? भाई, तोर मैं कहल को दस गोरे हो बैला तो तोर तोरा हम कोले ल जइयो? हमर माय का जरंती है धोछिया, आ जहने यहाँ छी हम जते कल पर छी जते हमरा माइयो का पड़तै, अहों का पड़त, दुनू का पड़तै। पड़तौ। आई होली तू सन तऽ के खाइ दिन के करबे, मारबो थोपी जे छै से तो हम कतौ जा आबि रहल छी, तू कले खाइ के करै छै? करबै ने काय काय करबै, काय काय रे मनसा मर्दावा बदर खसुआ, अपने जाइ छै मांस भात खेबै भरि छिपा, हम अपना पेट में करती लगा लू, पेट के साथ का मर अरे जाओ। तो तुम्हारा मम्मी तुमको कहाँ बुलाई है? हमको अकेला खाली बोले हैं जो आने के लिए। हमर मम्मी तऽ धोछिया हेबे करे, सातवा माहे जानू हमर, हम जब जन्मले ना तऽ दहा के रहिए तहाँ से छानि के लेलकै। तहाँ से छानि के लेलकै बुढ़िया बुढ़ौरी। हाय रे दामाद की, हाय रे दामाद। आ बेटी चल गेलै हवा में, बेटी चल घर गेलै जो, हवा में। घर जो। नहीं हम घर जेबै। घर जो एतऽ से। हम नहीं घर जेबै, हम तऽ जेबै, जेबै हम। अरे ना तऽ लाश गिर जेतै घर में तऽ गिर जेतै, ना तऽ फांसरी लगा लेबै, ना तऽ दवाई खा के मर जेबै। नहीं लेके जेबै यहाँ से। बड़ी बेवकूफ औरत है हाँ। तुम, बड़ी बेवकूफ औरत लेके है। चलो। इसीलिए कहता है पढ़ा लिखा जो है सो बीबी रहना चाहिए, मूर्ख जाहिल नहीं रहना चाहिए। एक आदमी को बुलाया है, दो आदमी जाएंगे। हाँ जेबै, हमर नहिरा है, अहाँ के सासुर तऽ अहाँ जेबै, हमर नहिरा तऽ हम नहीं जायब, हम नहीं होली खेलब, हमर सहेली सब आयल। जान के जपाल कहाँ इसको घर पे छोड़ के आए, आ गई गाड़ी पर में बैठने के लिए। मन का मुर्दा तू की जाने नी के से से आयल खेल से होली खेलब, फाइल मिल जायत और हमरा तऽ सकेत मिल जायत। हमरा पैसा पे हो चल से कहि देली। असगरे जाते फैल से वहाँ पर में खुल के होली खेलते, लग रहा है जैसे शादी ब्याह है नैहर में। चट से बैठ गया, चट से बैठ गया। कोन शादी ब्याह तऽ तू बैठ गेला कैसे बाबुरी सिक्का देखलो बाबरिया, देखलो बाबरिया। देख रे बाबरिया, देख रे बाबरिया, हमरा वाला बाबा देखो, हमरा वाला। ना हमरा वाला नहीं बाबा, हमर मम्मी है तऽ हम नहीं जेबै, हमर नहीं रहे तऽ हम नहीं जेबै। एहि मनका मर्दाबा छी। दुनिया में सबका ससुराल है, लेकिन हमरा यहाँ ससुराल ककरो नहीं है। बुझे तो आज होली का दिन है और होली का दिन में देखे तो तरकारी भात दिया है हमारा सौस खाने के लिए। मन तो करता है थाली उठाए और नचा के फेंक दे, लेकिन भूखाल है इसलिए खा रहे हैं। की करबै? तुम बेना लोग के अलुआ जला रहे हो। तऽ गर्मी लागैया तऽ केना नाम होइक दू? गर्मी लग रहा है। अहाँके हम कते मानै छी, तते हमरा मानै छी अहाँ? क्या मानती हो? खा, यही है तुम्हारा नैहरा में मानदान, यही है। तो होली सन के दिन में तरकारी भात खाएंगे हम। अहाँके कहने छलहुँ ने खस्सी के मीट नहि ले आउ आ प्रेम से बनायब आ दुनू आदमी खैतू। आँय, आ भागल भागल एलियै एतऽ, ससुरारि एलियै हन, मिलैया ने की मिलैया से देखलियै ने? आँय, अरे हम तो सोचे थे आज होली है, सासुर में खस्सी का मीट बनेगा, भात मीट भात खाएंगे बढ़िया से। हैं? अरे यहाँ पे आए तो देखो, हमको क्या पता कि तरकारी भात वहाँ पे जाएंगे तो खाएंगे। तुरंते आबि गेलियै एतऽ, ए हमरा तऽ खूब मानदान करत, खूब अथी करत। हैं? आ गई अब तुम। ये ये देखो ने, ये हमर बहिन आ पाहुन आयल छथिन। के my गे my, हैया दीदी एलै, गोर लागै छै दीदी। खूब खुश रह की समाचार है? ठीक छै दीदी। जेठ साहब जी गोर लगै छियै। खुश रहू। कहली कहिया एली तू सब? आइए एलियै हन। चल होली में तू आइला, हम होली दुनू बहन के भेंट हो जाए। बढ़िया बात नहि छै, होली के दिन खूब खेलबो ए करबै। सारू भाई, ओ सारू भाई, और की हाल समाचार? हेलो, बढ़िया ने? हेलो ए साली जी। ई जीजाजी यार सब ठीक छै? गुलाबी तोहर गाल साली, अरे होली में बबाल, गुलाबी अहाँ के गाल साली। सारू। हाँ सारू। कहलियै ई फगुआ ई सबके बेहाल केलकै। हाँ। ई फगुआ ई सबके बेहाल केलकै। आहा। आ हमरा तऽ लगैया अहीं के कनिया ई बेर कमाल केलकै। तब क्या गो धिया पुता भेलै साली जी? कहाँ भेलै धिया पुता, 3 साल भऽ गेलै से अभी तक नहि भेलै। बुझहक ई मर्दाबा के अथिये नहि छै, शक्तिये नहि छै। बुझहक अयो गे गे हमरा शक्ति नहीं है और तोहर ककरा? दिया अपने फक फक करैत रहौ ओकर। हाँ हाँ, हमरा हर हमेशा कहै छै अपन- यौ सारू, रतोरी में तरकारी भात खाइ छी होली दिन में? हाँ हाँ, खाउ ना खाउ ना, की कहै छी? आइये इम्हर आउ तऽ कहलियै। हाँ। अहाँके माय तऽ कहने छलै खस्सी के मौस सब मंगेबै होली में, आइ तऽ तरकारी भात देलकै हन सारू के खाइ ले। जाउ ने पहिले अंगना, अहूँके तरकारी भात परोसल हैत, देत खाइ ले। अहूँके मौस बनबे नहि केलै, दोसर अंगना के मौस छलै ओ बनेलकै, आब दऽ आयल हेतै। कहलहुँ सारू भाई, आबै छी अंगना में मम्मी से मिलने, फेर बतियाब जे छै। जाउ जाउ जाउ। हाँ हमहूँ आबै छियै मम्मी जाउ। सबसे भेंट करे। परसने हैत थरी में। चलू बढ़िया भेलै, होली में जे छै से सब आदमी के मुलाकात भऽ गेलै। हाँ, और सब आदमी यहाँ हमरा कुछ नहीं आवेला, अइए तो ना छोटकी बहन से भेंट मुलाकात भऽ गेलै, पाहुन सब अब आयल। और बढ़िया लगतै कि सब आदमी मिल के होली खेलबै, खूब बढ़िया लगतै। गेलै हमर जेठ साहस आ बड़का सारू गेलै हन अंगना, ई हमरे जकाँ नहि देलक ककरो तरकारी भात खाइ लए तऽ फेर की कहत। बूढ़ भऽ गेलै लेकिन ऐसन फैशन कम नहि हेबाक चाही। लगैया कि जेना बियाह करऽ जेतै, बियाह करै लए, आँय, तैं ठोर रंगि रहल छै, आँय, एहिमे भाँव रंगि रहल छै, ए केश रंगि रहल छै। दूर जो। तोरा किया करेज फटै ह? तोरा किया कहै नहि छै मुँह सन मुँह ना मुँह तीन कोन हुआ अपन शौक श्रृंगार नहि करू तऽ की करू से की करू। लेकिन जे बात है शौक श्रृंगार तऽ कऽ लै छी आ बेरी बेरी मुँह हमर मुरझा जाइए, ताजा करै छी मुरझा जाइए। अखन तक पाहुन कहाँ रहि गेलखिन, किया नहि एलखिन? हँ आबि गेलियै, आबि गेलियै, हँ आबि गेलियै। Happy Holi, happy Holi, happy Holi. के दाइ के दाइ, हम तऽ सिर्फ पाहुन के खोने छलियै अबै ला, ई छौरी किया आबि गेलै? अब ई छौरी तऽ बाधा करतै। बढ़िया केला दाइ आबि गेला। गोर लगै छै बाबू। खूब आनंद रह बौआ, खूब आनंद रह। आर सब ठीक है ना? हाँ सब ठीक छै। खाना पीना खा लेला? कहाँ खेलियौ यार, तू खेला? नहीं अभी नहीं खेलिए हन। कहाँ आहा, हमरा से नाराज छथिन की अकेले में ठाढ़ छथि? ई हाय मम्मी, ई अरे बाप रे बाप, एतेक सुंदर, ई तऽ बिल्कुल दिन पर दिन जुआन भेल जाइ छथिन। कतेक नीक लागै छथिन। हमरा तऽ लगैया कि हिनका सामने में हिनकर बेटिए फीका छै और ई तऽ पूरा हीरोइन लागि रहल छथिन। मीनाक्षी शोषाद्री, कैटरीना कैफ, अच्छा, मुंबई के माधुरी दीक्षित, हाँ, ऐश्वर्या राय, गे माय, एक तरफ बनफूल के तेल और हिनका आगे में बम्बई के सबटा हीरोइन छै फेल। आहा, ई हमर ना ओरिजिनल ब्यूटी छै, ओरिजिनल ब्यूटी। और इह तऽ अहाँ के ब्यूटी लगैया कि हमरा कोटैया च्यूटी। छत बड़ा मजकिया छथिन, मजकुआ छथिन। आइ तो हमरा लगे है कि हम खुले आसमान में उड़ रहल छी। क्या मौसम आया है। अरे बुल्लू साड़ी, बुल्लू साड़ी, सुगा जगह छन ठोर, हाय हाय बुल्लू साड़ी, पियर साड़ी, सुगा जकाँ छन ठोर। हम तऽ चाहै छी आइ रब्बा कहियो ने होई भोर, कहियो ने होई भोर, कहियो ने होई भोर, कहियो ने होई भोर। बाबू, हाँ बाबू, हे ई सब की भऽ रहल छै हो? गे बौआ, इएह सब देख कऽ तऽ हम आधा बीमार भऽ जाइ छी। हाय कते नीक लागे छै हमर और हिनकर जोड़ी, केकरो नजर नहीं लगे, कोई कहतो कि सास जमाय छै। ना कते सास जमाय नहि छै, दुनू प्राणी छै। आगे मैं केहन भऽ गेलै? आँय? हमरा जे कहै छै से तू केहन भऽ गेलै? देखलखिन ने अपना आँखि से ने देखलखिन। कखनो जे चाहबै जीवन में जे हम दू पल के लेल खुशी खुश रहू, से ई कखनो ने हमरा खुश रह दैया, कखनो नहि। कुछ बजबे नहि कर, कुछ बजबे नहि कर। जे काम तोरा करे के चाहे से काम हम करे के कोशिश करे छी। देखी, देखी तू आँखि से देखी खोल के, एगो तोरो मुंह कान छौ, एगो तोहर माइयो छौ। देख लही टमाटर जकाँ गाल, देख लही सुगा जकाँ ठोर, और देख लही ब्लू और येलो के कम्युनिकेशन में साड़ी, देख लही पूरा बुझा रहल छै। एतऽ से, एतऽ से देख लही, देखी बाप रे बाप पूरा जे छै। एक बेर हंसी तऽ वीडियो बना। आ तू जे हंसै छी ही बुझाइ छौ बनरा जकाँ जे छै से लोल फाड़ि दै छै। आ रे देखी पर देखा से हमर हंसी त तोरा सोहेबे नै करै छौ। के छौरी? हंसी त हमर सब ने, आ हमर माय तू केहन भऽ गेल छी, केहन भऽ गेलै गे? अपना दम्मा संग हे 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 करै छै। की कहियन माय, जीवन में कहियो हिनकर बेटी हमरा खुश नहि रखै, कहियो नहि। आ अहाँ हमरा खुश रखै छी कहियो? अहाँ खुश रखै छी कहियो छओ जिंदगी दिन में? 6 दिन से ई अलग छलै और हम अलग छली। एहि दुआरे तऽ बाबू ने ना सोना के बजेलौ हन कि मीट भात बनेने छियै खेथिन। दुनू तऽ के बीच, दुनू के बिछौना अलग अलग, खाना अलग अलग। ई अपने से बना के खाय ले छलन हन आ हम होटल केबिन में खाय छलियै हन, होटल केबिन में। केबिन में? हाँ। कन्या जकरा बहू रहतै से होटल केबिन में खाना खेतै। तो कोनो गता में लाज नहीं भेल? हमरा कथी के से लाज? खेते होटल के बिन, अपने खेबे बना बना क। खिया दे, खिया दे ना तो तू मुंह का खिया दे खिया ने खियबो, खिया दे ना। बेटी छियौ हम से हमरा एको बेर ने पुछली जे दाई केना छै आ नहि छै। आ आ त माय के सलो मालो, सलो मालो जेना जे बुझाइ छै हम सातवा बेटी छियौ। ये आ ई सड़ल अपन टमाटर जाके बाप से बतिया ने, कथी ला बीच में डिस्टर्ब कर रहल बड़ छै? चिकन छला बाप ल ना तो जो बाप से बतियो, हाँ। बेटा के बात कहेगा जो बाप जो जो ना। ने देने त बाप से बतियो बतियो के बजो खतो। ओहो, कहलियन की कथी कथी बनेन छथिन? खस्सी के मांस और भात। ए खस्सी के मांस जे बनेले हलम हल के मसाला धक ए करत। हे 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 हे, हमहूँ तऽ चाहै छी जे कोई एकदम करक हलम हल के बना के आ कोई दिए खा के हिनकर मन भर जेतन। सही में? हाँ। हाय हाय। लगा दिए खाना त ए, लगा। एगो बात कहियन? आ ई पता नहि केना ई साउस भऽ गेलखिन। हमरा तऽ बुझेबे नहि करैया कि ई साउस लगथिन, जे छै से उमर नहि हिनकर लगै छै ओते। साउस किया कहै छै? कते चिकन तऽ मैडम जी कहै छै। हम मैडम कहऽ के कोशिश करै छी, हिनकर बेटी मना केलकै, कहलकै हमरा मायके मैडम नहि, अथी माय कहब अहाँ। ओकरा ने हमर खूबसूरती देख कऽ जलन होइत रहै छै। सही बात। हँ। कतको बात नहि समझ अबैया हाँ। कि दिन पर दिन कते खूबसूरत भेल जाइ छथिन, कते खूबसूरत भेल जाइ छथिन। ई छथिन एते ब्यूटीफुल और बाबू, यानी कि हिनकर घरवला के जखन जखन हम देखै छियै तखन तखन केहन लगै छै पता यऽ? केहन? झिंगा माछ के दूगो टांग जेना बाहर नहि रहै छै, तेनाहिते बुढ़बा के दूगो दांत जे छै से बाहर निकलल रहै छै हमेशा। केना ई एडजस्ट करै छथिन? उठल बहुक दिल में कैसे सही दुख हो, लागत बीमार हम तो पड़ जाइब ना तो। कंट्रोल कऽ कऽ, कंट्रोल कऽ कऽ, कंट्रोल कऽ कऽ। बुझ तुम चक्कर आबि गेल छलन की? कोई बात पूछी है तो हमर दिल में बड़ा किसके दर्द होइया। सही बात कि जर जुआन छथिन, कतेक सुंदरता के परी बुझाइ छथिन, आ केना बुढ़बा से हिनका मिल गेलन, आ केना ई जिंदगी एकरा पर खेप देलखिन, केना खेप देलखिन। छोड़तू ना, जे दिन बीतले से बीतले, लेकिन आगे दिन ला हम कुछ सोच लेने छियै। थोड़ी ई बुढ़बा पर रहबै हम? कतऽ हम हाई काल्हि के छौरी लगै छै, कतऽ ओकर दाँत झड़ल झाड़ल, तकरा पर रहबै? बात नहि बुझलियन की कहला चाहै छथिन। खाना ला कहबै छियन। बुझक बात अधूरे में छोड़ देलके, बात नहीं बुझलिए जे आगे के दिन ला की सोचने छे हमर साउस। बोले कि शाम में नहीं होगा तो चले जाएंगे अपने गांव। तो की करब तो रहि के? वो नहीं तो जहाँ पे मान दान ना हो ना, मान सम्मान ना मिले, वहाँ पे ठहरना ही बेकार है। सही अहाँ कहै छी। तुम्हारा म्या देखो अपने में लगा है, अपने में लगा है। होली सन के दिन में देख देखे ना की करबै तरकारी हम? भात हमको दिया खाने के लिए। कहलियै बाबू, जेहन नियत रहै छै तेहन परहेज करै छै लोक। आँय, मायके कोनो लाज शरम बुझाइ छै? धी धमा से कखन कहाँ पर कथी बतियेतै नहि बतियेतै से नहि बुझाइ छै। जत्ता पबै छै जत्ता जेना मन होइ छै तेना बतियाइ छै। गाँव घरके लोक जे देखतै थूक धर देतै रे चढ़लै। आँय, देखला केना करै छलै, छट छट करै छै सीधे। गै बौआ, कहबे केलियौ आधा बीमारी हमरा तोहर माइए के देल छौ, तोरा माइए के देल छौ। हम किछु बाजब बाजऽ दैया? एक बेर मारलक है देखी दाँत तोड़ि देने अछि। आँय। आइए आइए। ओ दीदी। हाँ। खाना पीना भेलनि कि नहि? हाँ, खाना पीना भेलै। अहाँ सबके भेल? अहाँ खा लेलियै हन, आब मोन अलसाह गेलै बाबूजी, मोन अलसाह गेलै। जाइ छियै घरेमे आराम करै हाँ, जाओ जाओ। चल चल चल। आराम करू ग। कहलियन पाहुन, केहन लगलै खाना? केहन बनल छै माउस? माउस तऽ बहुत टेस्टी छल। हाँ, करेजी तऽ हिनका देलियन करेजी खातिर, ताकि करेजा मजबूत होता। तखन से देखै छै खाली करेजिए अबै छै। कहलियै ई करेजी बाबू के केहन दै छथिन खाय लए? धुजा पाहुन, की बात करै छी? करेजी बुढ़बा के पचबे नहि करै छै। दै छी तऽ पेट खराब भऽ जाइ छै। आ पचौनी हुनका नीक लगै छै। पचौनी जब पचै छै तऽ पचौनी खाइते खाइते अपने पच गेलखिन। हँ। कहलियन आँय? जे अंडा किया नहि दै छथिन बाबू के? अंडा जे खुएथिन ने तऽ गर्मी फूकतै। धुजा पाहुन, की अहाँ बात करै छी? आँ? अरे अंडा रे, मीट रे, मछली रे, मुर्गा रे, सबटा खुआ खुआ के थाकि गेली। कनिको ताने ओकर ट्रांसफार्मर जरल छै। हाँ, हम तऽ कोना कोना के घर में जियै छी से हमर हाथ में बुझैया, हमर हाथ में बुझैया। किया, खाना पीना में दिक्कत दै छथिन बाबू की? खाना पीना में कोनो दिक्कत नहीं। औरत के एगो सपना होइ छै, एगो शौक होइ छै कि जेहन हम छी, हमरे कद काठी के, हमरे उम्र के, हमरे सन के हमर जोड़ीदार रहता, जेकरा साथे बाहि में बाहि धऽ कऽ आ पूरा बाजार घुमिता, से शौक हमर कहियो नहि पूरा भेल। तऽ किया, बाबू तऽ हिनके कद काठी के छथिन। दूर चल पाऊ, की बात करै छी अहाँ? बुढ़वा साथी कतौ जाइ छी तऽ लोक सब कहै छै कि देखो ने ससुर साथी आयल है कनिया घूमै ले। गे माय गे, हाँ, नहि ई बात तऽ कहथिन, ई बात तऽ मनमन हो कि कनिको हुनकर घरवाला नहि बुझाइ, जेना ससुर जकाँ बुझाइ। इएह तऽ कहै छियै, हमरा अपन कद काठी के, अपन उम्र के, अपन अथी के नहि मिललै ना, हमर सपना अधूरे रहि गेल। बात एहन छै ने, छाती में मुक्का मारि कऽ रहै छी। कनि कद काठी के रहिते, कनि रहिते होसगर डसगर, एहने ने चाहै छथिन। हसगर डसगर, छाती 36 इंच वाला रहिते, कनि बॉडी बिल्डर बनल रहिते तब जाकऽ तब देखऽ में नीक लगते। आ ई तऽ हाथ शर्ट सब पैंट पहिरतियै, ओहिमे कोट लगा लेतियै, कोट पर टाई बान्हि लेतियै, और तब जे बाँहि में बान्हि दऽ कऽ बाजार में चलतियै तऽ कहते हँ दुनू प्राणी जा रहल छै। जेना हम छियै। हम सही बात एगो बात कहियन हम्म हिनका दीपक जी कहि सकै छियन आँय? आ अगर हिनका खुशी मिलै छै तऽ कह हाँ हमरा मैडम जे कहथिन देखियौ दीपक जी बात एहन छै कहथुन ने मैडम जी हमर उम्र हमर उम्र कहाँ 35 हम्म आ बुढ़बा के 55 हिनकर 35 साल उम्र छन हाँ तो फेर बच्चा दूगो भेल हन और बेटियो दामाद वाला भऽ गेलखिन 35 साल के छथिन अरे ओ अन्ना के भऽ गेलै 13 साल के उम्र रही तऽ ये बड़की छोरी भऽ गेलै और दुनू के बियाह हम कमे कमे उम्र में कऽ देलियै मान के चलो 13 साल के जहिया हम रहे तहिया हमर छोरी भेलै हम्म हाँ और अखन छोरी के कहाँ बेसी उम्र होइ छै अच्छा हाँ ओ लेकिन- तऽ खियो ने पियो ने छी तें दुआरे ई तो अपन दुख कहि देलखिन अपन बोझ हल्का कऽ लेलखिन मन के लेकिन हमरा दिल के बात बुझलखिन हमहूँ बहुते दर्द लऽ कऽ बैसल छियै तऽ बहुते दर्द इनकर बेटी कहियो हमरा खुश नहि रखलकै कहियो खुश नहि हरदम गाड़ी बात देतन लड़ाई झगड़ा करतन आ मन करैत रहैया हमरा जेना घर से भागि कऽ हम पंजाब या बीकानेर चलि जाय आ 10-20 साल ओतै रही ओ भी नहि घुरि कऽ लेकिन इएह हमरा समझा बुझा दै छथिन फोन कऽ कऽ ताहि दुआरे हम नहि आइ तक कतहु ससरलियै जहिना हमरा बुढ़बा साथे नहि पटे है तहिना हिनको हमर बेटी साथे नहि पटे छै ने एक मिसिया ने हमरा तऽ सोहाय नहि हमरा तऽ मने नहि करैया ओकरा लग में रही हिनका लग में बैसल छियै ने हाँ। पता लगे है समय के नहि एक बटा तखन से मौस खा गेलियै हाँ आ ओकरा लग में बैसे छै तऽ घोटाइत नहि रहै है रसगुल्लो दऽ देतै तऽ एगो रसगुल्ला पहाड़ भऽ जाइ है लेकिन यहाँ देखथुन दीपक जी अपना दोनों के कते मेल छै ने और कते सोच मिले छै मान के चलियो अगर अपना दोनों मान के चलू अगर कतौ सुनसान बर्फ वाला इलाका में जतऽ कि पहाड़ हो पहाड़ पर से झर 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 झरना झरे हाँ और ओतऽ जे अहाँ हमर नाम पुकारियो तऽ तीव्र टकरा के अबै मैडम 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 अरे तोरी के आगे तोहर माय तऽ एक नंबर के खेलकड़ी छौ गे आँय देखी उमर छौ 55 के आ दिल अखन तो छौ बचपन के आँय बुझी तऽ एको रत्ती लागै छै जमे आ साउस वाली आँय एको रत्ती लागै छै आ बुझी केहन केहन बात बाजै छौ तिर तिर के खाथिन तिर तिर के जते तिर तिर के खाय में मजा छै ओते गुप से ना खाय में नहीं मजा छै किया सारू सीधा नहि छै यौ माउस आँय मैं एक नंबर बनले है हाँ ये दगली सास आय बड़का जमा के मांस भात खिया रहल छै आ हमरा देलक तरकारी भात पाहुन ये छोटका पाहुन बात एहन छै 5-6 दिन से बड़का लेहमान कथी कहे बीमार छलखिन हँ हिनका तितगर खाय के मन भेलै ने ताहि दुआरे आधा किलो मांस लए कऽ बना हाँ देलियै बिल्कुल हम बुझियो तऽ केहन देह छलै हन। रुचि नहि बढ़ै छलै मुँह रुचि कान छलै सुखि गेल नेना के गाल मुँह चौकटि गेल छलै हन सही बात में सही बात बड़का सारू के हट्ठा खट्ठा शरीर छै हेते धोइत निकलल छै आ तैयो कहै छथिन लटि गेलै नहि आँय, नजर छोटका लगैथिन नजर लगैथिन कहाँ धोइत निकलल छै सबटा पेट पचि गेलै हन पहिले इएह मोट के छलै छाती 36 इंच के छलै हन तब लगै छलै मर्द जी लेकिन आब तऽ कटि गेलै लेकिन कोनो बात नहि हमरा हाथ के जे खाइथिन ने तऽ तुरन्ते फेर छाती 36 इंच के भऽ जेतै यह यह खसी के मांस के कुटिया देलखिन तऽ आब की चाही ई खेला के बाद तऽ कुटिया खूब खाओ खूब खाओ सारू खूब खाओ अरे जाओ ने पाहुन खाइ छै हाँ हाँ हम तऽ जाइते छियै डिस्टर्ब कऽ सारू देलियै जाके साली जी खेलो पीलो तऽ आराम करू दुनू गोटे आबै छी बतिया रंग चलते एखन चलते रंग ये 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 धोतिया। जेहन चल छिछा देख रहल छौ तोरा माय के देखी हे कि एक न एक दिन उड़ैर नहीं गेलो तोरा बहिनोई साथे तब फिर कहिया बात बाजै छी। ई बात बाजै छी तेहन तेहन बात कहै छथि कि जे लगे फाटि कऽ हँसी लगे कहाँ लऽ जाइ छी पाहुन आबोथ न आबोथ न तऽ बैसो एहिठाम बैसू बैसू की बात कथी लए एहिठाम अनलहुँ हँ की सब देख रहल छियनि घरमे की सब देख रहल छियै आँय केहन केहन लीला करि रहल छनि मे आँय ओ पाहुन की हमरा कहै छी धर जाओ की धर जाओ की कहै छनि की कहै छनि आँय एगो परिवार नहि सम्हरै छनि हिनका बुते आँय नहि बाजि सकै छी नहि बाजि सकै छी आँय ई दाँत हमरा उएह तोड़ने अछि ई बीमारी हमरा उएह देने अछि हँ इएह लऽ कऽ झखैत रहौ झखैत रहौ हे हँ तेहन तेहन लीला जे देख रहल छियै ने सारूके साथे करि रहल छै एक ने एक दिन माय नहि उड़ैर गेल सारू साथे तऽ फेर कहथिन हमरा देख लेथिन हँ तऽ की करियै पाहुन अहीं कहू ने की करियै की करथिन हँ हम कहै छियनि कि जब तक सारू ओतऽ रहतै तब तक परछाई जकाँ मायके आगे पाछे ई रहथिन, देखैत रहथिन, समझलखिन? ठीक छै पाहुन। हैप्पी होली दीपक जी, हैप्पी होली। ये हमहूँ बिल्कुल कलर कऽ दियन। कऽ दो। हैप्पी होली कऽ दियन। आई हाय हाय हाय, हैप्पी होली, हैप्पी होली। गे माय गे माय, ये तखन से सुन लगै छलन हन मुँह, आब तऽ पूरा कलरफुल लगै छन। कनि एना होथिन तऽ देखथुन तऽ केहन लगै छन। लगा दियन। हाय, अरे पीला रंग फेंट दी ही बोला ये मैडम जी, अरे पीला रंग फेंट दी ही बोला ये मैडम जी, आ गलिया लाल बा ये मैडम, का हाल बा ये मैडम, गलिया लाल बा ये मैडम। ठीक छै, ठीक। देखथुन ने पूरा कलर कलर जे भऽ गेलन से। की my, अब सुंदर लगै। कहलियै दीपक जी। हाँ। जे बात कहलखिन ओहि लए तैयार छथि ने? हमहूँ अपना जिंदगी से परेशान, इहो अपना जिंदगी से परेशान। हम ओहि धोछिया मौगी लए कऽ परेशान, ओ धोछबा बुढ़वा लए कऽ परेशान। तऽ एना करथिन ने, 3:30 बजे के गाड़ी है, चलथिन दिल्ली। किया नहीं? स्वतंत्रता सेनानी सब। मैं तो कब से हूँ रेडी तैयार पटले से यहाँ- जा, सॉरी, की कहा गेलै गलती से, मिस्टेक। आ स्वतंत्रता सेनानी पकड़ के चले जाना है, चल जाना है, चल जाना है, अरे दिल्ली में ही रहना है, रह जाना है, रह जाना है। चलथिन। अरे ठीन कहाँ। लेकिन एगो बात छै, ई होली अपना सबके यादगार होली भेलै। सही बात। जमाना भी अपना सबके गारि देते, लेकिन अपना सबके हन कथी ला रहतै? नहीं है हाइन हमरा कतौ नहीं। कलयुग हाइन छै, कलयुग में तऽ एतऽ निर्लज लोग सब रहबे करे है। कथी तऽ जेना अपना सब निर्लज पति छै, साउस भऽ कऽ जे छै से दामाद के रंग लगेलकै, दामाद भऽ कऽ साउस के लगेलकै। चलथिन तऽ। हाँ, किया? आ 3:30 बजे चल, फरार हो जाई दिल्ली जी। अच्छा जी। ओ दिल्ली जी। चलिए जी। चलिए जी। ये बाबू, ये बाबू, देखा देखा के बुढ़वा आया था, फोप काटि रहल छै। आय, ये बाबू। धरो, पकड़ पकड़ लेलिए, पकड़ लेलिए, पकड़। अल्हुआ पकड़बहक गेल। आब आब की पकड़बहक? कटहर। अतः ई फोप काटि रहल छथिन आ माइक कतऽ उड़लै से पता छनि? हेयौ, के उधरलै? ककरा दिया कहै छियै? अरे हिनके बहु तऽ कहै छियै। मरबै हमर बहु यौ? हाँ, हिनके बहु तऽ कहै छियनि, हिनका बाप के बहु तऽ थोड़बे कहै छियनि। हिनकर बाप के मरला तऽ कैसल नहि भऽ गेलै? हाँ, हिनके बहु नहि उधरि गेलै? अयौ पाहुन। आय। झूठ नहि ने कहै छी? अरे झूठ नहि बाजै छियनि, सही बात कहै छियै। अयौ, हम तऽ एहिठाम से निगरानी करिते छियै। आँय, एखने कनी देर पहिने आँखि लागि गेलै तऽ कोन दऽ कऽ चलि गेलै? ए 3:30 बजे ससुर दामाद के लऽ के फरार भऽ गेलै। 3:30 बजे, 3:30 बजे, 3:30 बजे। जा, बुढ़वा के की भऽ गेलै? बाबूजी, बाबूजी, बुझाइया बुढ़वा फ्लाइट मोड में चलि गेलै। दीदी के आँय। घरवला मानै छौ कि नहि मानै छौ? दूर, की कहियो, हमेशा हमरा घरवाला से झगड़ा लड़ाई होइते रहतो। हमरा चाहत रहतो जे कनका हमरा से हंसे बजे, हमरा जरे सुते पड़े, से न ओहि मर्दवा के दूसरे मन रहतो। घोक मुँह हमेशा फुलैले रहतो। हरदम फुलेने रहै छौ गो? हाँ। गो मुँह? हाँ। किया, तू किछु कहैत हेबी तब ने? गे हम नहि कुछो कहै छियै, हम तऽ ओकरा मानबे करै छियै। हमरा सिया है तऽ हम ओकरा झगड़ा करबै? आइ गे छोटकी, आ तोरा बियाह के तऽ 3 साल भऽ गेलो, तोरा धिया पुता किया नहि होइ छौ गे? आँ? की कहियौ दीदी, तेहन छौ ने हमर घरवला से हरदम महाकाल खा के औतौ आ तना तबाह करतौ से नहि के की कहियौ। तऽ महाकाल का काब तऽ तोरा से हंसै बोले हौ ने गे? हँसै बजै तऽ छै आ तना पछाड़ै छै ने से हमरा शरीर के कमजोर कऽ दैया। तू जो, तोरा तऽ अक्की नहि हो, नहि तोरा हंसतो बोलतो, तोरा संगे नहि सुतऽ पड़तो तऽ धिया पुता कतऽ से होतो? आँ? हाय, अहाँ सब जे सखी बहिन बा कऽ के खिस्सा बतिया रहल छियै, अंगना में की भेलै से पता चलल? की भेलै या? अरे यहाँ के से यहाँ के माय के साथे उड़ि गेल। आइयो मीता, हमर माय भागि गेलै। गे 3:30 बजे, गे 3:30 बजे, गे 3:30 बजे मैं तोहर फरार भऽ गेलौ 3:30 बजे। गे मैं छेलौ खेलार गेलौ नदी के पार। 3:30 बजे गे, 3:30 बजे मैं तोर फरार भ गेलौ। 3:30 बजे। ये माय, ये माय, यार माय हमरा घर ला के फरार भेल, कतऽ गेलै ये पाहुन यौ? आयो बाबू कतऽ छै ये पाहुन, ये पाहुन? बाबू जे साउस जी, बाबू के तऽ पट पट दाँती लागै छै, जहिना केना नहि सुनत दाँती दाँती लागतै? लागै छै। बाबूजी उठती ना, बेटी सब चलि एलै। बुढ़बा उठले, उठले, फलाइट से निकललै। सायो साय। ने गई ने गई बो, गई बो गई, किया भाई चला गए तो? रे साय, रे साय, रे ककरा धोखा रे रे? गई ले, गई ले, ककरा कहबै ले गे? बुझियौ, बुझियौ, एक तरफ दुनू बेटी कोइन रहल छै आ एक तरफ अहोदरा से कहि रहल छै मौगी के। देख लेलियै दर्शक बंधु, कलयुग के साउस के आ जमा के, देखलियै ना? ताहि दुआरे यहाँ सबके कहै छी, एहन गलती नहि करब। अरे, साउस आ जमा के पवित्र रिश्ता होइ छै, ओहि रिश्ता के लऽ कऽ चलू। ई नहि कि होली खेलाइते खेलाइते जमाइए साथे उड़ैर जाब। एहन गलती नहि करब अपने सब।